नमस्कार, मैथिली कथामाला सो हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओझका एहि वीडियो में हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे बरसाइत पूजे के की तरीका छी। जिनकर दोसर, तेसर, पाँचम या जतेको साल होय ओ बरसाइत कोना पूजथिन। पहिल बरसाइत बहुत धूमधामसँ पूजल जाइ छै। कतौ कतौ 3 साल तक बरसाइत धूमधामसँ पूजल जाइ छै, जाहिमे कनिया पुतरा सेहो बनै छै। तऽ पहिल बरसाइत कोना पूजल जाइ छै एकर वीडियो हम पहिनहिए दऽ चुकल छी, लिंक डिस्क्रिप्शनमे दऽ देब। अगर अहाँ नहि देखलहुँ हँ आओर जरूरत अछि पहिल बरसाइत पूजैके तरीका देखैके तऽ लिंक एक बेर जरूर चेक करब, मतलब डिस्क्रिप्शन एक बेर जरूर चेक करब। आओर एहि वीडियोमे हम बताबऽ जा रहल छी जे जेनरल स्त्रीगण कोना पूजा करथिन, जिनकर दोसर तेसर या जतेको बरसाइत हो ओ पूजा कोना करथिन से हम एहि वीडियोमे बताबऽ जा रहल छी। आओर ई जे विधि होइ छै ओ गाम गामके अनुसार कनि मनि भिन्न हैत। किछु एकर एहन तरीका नहि होइ छै, जेना कोनो फॉर्मूला नहि छै जे ठीक ओही फॉर्मूलासँ हेतै। कनि मनि अहाँके अलग भेटत गाम गामके अनुसार। तऽ जेनरल लोक कोना करथिन से हम एक छोट मोट विधि देबऽ जा रहल छी एहि वीडियोमे, तऽ ध्यानसँ सुनब आओर वीडियो अगर पसन्द आबय तऽ लाइक जरूर करब। आओर हमरा चैनल पर अहाँके नाना प्रकारके मैथिली कथाके साथ साथ सब पाबनि तिहारके समय पूर्व जानकारी भेट जायत। तऽ मिथिला पंचांग अनुसार सब पाबनि तिहारके समय पूर्व जानकारी हेतु जुड़ि जाउ हमरा साथ। तऽ चलू आब वीडियो शुरू करै छी। ओना तऽ बरसाइत पूजाके नियम छियै कि अहाँ गाछ तर जाकऽ पूजा करू, लेकिन कोनो कारणवश अगर अहाँ गाछ तर जाइमे सक्षम नहि छी तऽ ठाढ़ि कऽ आनि कऽ आओर एहि प्रकारसँ गमलामे या कोनो लोटामे अहाँ लगाकऽ पूजा सेहो कऽ सकै छी। एक दिन पहिनहिए माथसँ नहायल जेतै आओर अगर सम्भव हुए तऽ ओहि दिनसँ अरबा अरबाइन खाउ, आ नहि तऽ अहाँ लहसुन प्याज अगर खाइ छी तऽ कोनो बात नहि, अगर हमेशासँ खाए एलहुँ हँ तऽ खाउ, लेकिन एक दिन पहिनहिए माथासँ नहायल जेतै। आओर बरसाइत पूजाके दिन केश धोइ कऽ नहि नहायल जेतै। भोरे भोर अहाँ बढ़िआँसँ नहा लेब, मतलब केश एक दिन पहिनहिए धोल जेतै आओर ओकर बाद जेना अहाँ करै छी, अगर अरबा अरबाइन खाइ छी तऽ अरबा अरबाइन खाउ, आओर नहि तऽ एहन कोनो जरूरी नहि छै। जे जेना करै छथि, जेना अहाँके गाँवमे होइए, जेना अहाँके साउस माय करै छथि तेना करू। अहाँ लहसुन प्याज चाही तऽ खा सकै छी। आओर वटसावित्री पूजाके दिन अनौना खाइके विधान छै। बहुत लोक फलाहारी सेहो करै छथि। ओना अनौन खेबाक चाही कमसँ कम, फलाहारी अहाँ नहि करू कोनो बात नहि, दिन अछैते अनौन खाउ, रातिमे किछु खाइके विधान नहि छै। तऽ भोरे भोर अहाँ स्नान ध्यान करू, बढ़िआँसँ नहाउ, केशसँ नहाइके कोनो जरूरत नहि छै। आओर सोलहो श्रृंगार करू, जतेक तरहके श्रृंगारके सामान होइ छै अहाँ ओहि दिन पहिरू आओर नव वस्त्र सेहो कीनू, नव साड़ी पहिरू। अगर नहि अछि आओर बहुत ज्यादा दिक्कत अछि तऽ अहाँ कोनो धोल वस्त्र सेहो पहिर सकै छी। आओर ओकरा बाद गौरी ओहि दिन बड़ वृक्षके नीचेमे पूजल जेतै, घरमे नहि पूजल जेतै। सब श्रृंगार केलाके बाद पएरमे अलता, हाथमे नेल पॉलिश जे किछु लगायल जाइ छै सब किछु केलाके बाद पहिने अहाँ अपन कुलदेवीके पूजा करू। घरमे जे डेली अहाँ पूजा करै छी से करू, लेकिन ओहिठाम अहाँ गौर नहि पूजब। गौर बट वृक्षके नीचाँमे पूजल जेतै। ओकर बाद अहाँ अगर जा सकै छी बट वृक्षके नीचाँ तऽ ठीक छै, नहि तऽ खुलेमे कतहु अङ्गनामे, छत पे, बालकनीमे कतहु एहि प्रकारसँ अहाँ गमलामे बट वृक्षके ठाढ़ि आनिकऽ लगा सकै छी। आओर ओकरा बाद किछु सामग्री लागत, जेनाकि बियनि, 4-5 रङ्गके फल, भऽ सकए तऽ 7 रङ्गके फल अहाँ राखू, नहि तऽ जे किछु अहाँसँ जुड़ए ओतेक अहाँ फल राखू। एक दिन पहिले मूँग या फेर चनाके फुलायल जेतै आओर ओकर औँकरी राखल जेतै। एकटा सौँस आम राखल जेतै जाहिसँ कि जल ढारल जाइ छै। आओर बियनि सब साल अगर नया कीन सकी तऽ नया कीनू, आ नहि तऽ मतलब पुरानो बियनि चलै छै अगर नहि रहय, पर कीन सकै छी तऽ कीन लिअ, कोनो बेसी महग नहि आबै छै। आओर ओकर बाद बेढ़ दै लए कच्चा धागा सेहो कीन लेब, ओहिसँ 7 बेर गाछमे बेढ़ देबल जेतै। कतहु कतहु 5 बेर देल जाइ छै आओर कतहु कतहु 7 बेर दैके विधान छै। आओर हँ, 5-7 गो बड़क पात सेहो अलगसँ राखब, किया तऽ नवेदो बड़ेके पातमे देल जाइ छै आओर एकटा बड़के पात माछमे खोसल जाइ छै। तऽ सबसँ पहिने बियनिमे, आममे आओर जाहिमे अहाँ गमलामे रखने छी ठाढ़ि ओहिमे सिनूर आ पिठार जरूर लगाकऽ कातपर राखि देबै। धोइ धाइ कऽ अहाँ घरेसँ आनब आओर एतऽ सिनूर पिठार लगाकऽ कातमे राखल जेतै। एहि सबके सबसँ पहिने एकटा बड़के पात माथमे खोसि लेब आओर एकटा जाँघ तर राखि लेब आओर आमके द्वारा जलमे जल ढारब गाछमे एहि प्रकारसँ। आम पर जल दैत गाछमे जल ढारल जाइ छै। ओकर बाद बढ़िआँसँ जल दऽ कऽ पूजा कऽ ली आओर जे किछु प्रसाद अछि, अक्षत अछि, सब किछु चढ़ाबू। आओर गौरी एहिठाम पूजल जाइ छै गाछ तरमे, तऽ बड़मे जल देलाके बाद गौरी पूजल जेतै। आओर 2 जगह प्रसाद लगतै, एकटा तऽ बड़ गाछके लेल आओर एकटा गौरीके लेल। दुनू पत्तेमे देल जेतै, मतलब बड़के पत्तामे देल जेतै प्रसाद। आओर कतहु कतहु आओर 2 जगह लागै छै, सत्यवान सावित्रीके अलग अलग सेहो प्रसाद देल जाइ छै। ओना एहिमे सबके अहाँ अर्पित कऽ दियौ आओर जखन जल उसरगबै तऽ एके जगह सबके नाम लऽ लेब। आओर वटवृक्ष आओर गौरके पूजाके बाद एक कच्चा सूत लिअ आओर गाछमे सबसँ पहिने एकरा लपेट दियौ आओर एकरा बाद 7 बेर बेर देल जेतै, मतलब 7 बेर परिछन कयल जेतै, चारू तरफ घूमल जेतै। हाथमे अहाँ खोइछामे सिन्दूर आओर दक्षिणा लऽ लेब आओर ओकर बाद 7 बेर प्रदक्षिणा केनाइ छै तऽ हाथमे किछु फूल या अक्षत लए लेब आओर एक बेर घुमलाके बाद ओ अक्षत या फूल जे किछु हाथमे रखने छी ओ चढ़ा कऽ आओर गोर लागि लेब। एहि प्रकारसँ 6 बेर अहाँ गोर लागब। 6 बेर जखन परिक्रमा पूरा कए कऽ आयब तऽ गोर लागि लेब आओर 7म बेर जखन रहत तखन सूतके ओहिमे लपेट देबै आओर जे एक्स्ट्रा सूत रहत ओकरा तोड़ि लेब। तत्पश्चात खोइछामे जे अहाँ किछु रखने छी सिन्दूर आओर खोइछ, ओ सबके अहाँ पहिने सबसँ पहिने कातमे राखि लिअ आओर ओकरा बाद बियैन लेब आओर बियैनसँ बड़के बियैनसँ होंकल जेतै आओर ओकर बाद बड़के गला मिलू। बियैन होंकलाके बाद बड़के गला मिलल जाइ छै, खूब प्रेमसँ गला मिलबाक चाही। फेर एक बड़के पात लेब आओर ओकरा खोँटि कऽ 5 बेर आगू दिस आओर 5 बेर पाछू दिस फेकल जेतै। आगू दिस फेकैत काल कहबै बड़ लिअ आओर पाछू दिस फेकैत काल कहबै मर दिअ। एनाही क्रमशः 5 बेर कयल जेतै। तत्पश्चात जते प्रसाद अछि ओकरा उसरगि देब, गौरीके प्रसाद, बड़के प्रसाद ओही एक जगह जे रखने छी तहीमे अहाँ सबके निमित्ते कऽ देबनि, नाम लऽ लेबनि आओर उसरगि कऽ गोर लागि लेब। आओर ओकर बाद कथा सुनैके बारी अबै छै तऽ किछु दक्षिणा अहाँ हाथमे लऽ लेब, फूल अक्षत आओर किछु दक्षिणा हाथमे लऽ कऽ आओर ओतऽ बैसि कऽ कथा सुनब। केओ सुना देतै तऽ बहुत बढ़िआँ, नहि तऽ अहाँ पुस्तकमे खुद पढ़ि लेब आओर सेहो नहि छै तऽ यूट्यूबपर सेहो अहाँके अनेकानेक कथा भेट जायत। हमहूँ कथा देने छियै तऽ अहाँ डिस्क्रिप्शनमे लिंक दऽ देब, अहाँ देख लेब। तऽ नहि केओ सुनाबैवला हुए तऽ अहाँ यूट्यूबोसँ कथा श्रवण कऽ लेब एहि प्रकार। आओर एखन अगर पंडित नहि छथि तऽ बादोमे एहि पैसाके अहाँ राखि देबै आओर कोनो पंडितके दक्षिणा स्वरूप दऽ देबै। आओर एकरा बाद अगर अहिहब भेटै छथि तऽ 5 गो अहिहबके अहाँ सिन्दूर लगाउ आओर 5 गो अहिहबसँ अहाँ स्वयंके सेहो लगबाउ, बढ़िआँ होइ छै, शुभ होइ छै। आओर एहि प्रकारसँ पूजा सम्पन्न केलाके बाद अहाँ घर आयब। घरमे अहाँ अपन पतिके सेहो प्रणाम करू, पंखा होकि दियौ आओर बढ़िआँसँ गला सेहो मिलू आओर जे प्रसाद अछि से अहाँ पतिके खुआ सकै छी। ओकरी जे छै से पतिके खुआबू। जे बड़के गाछके नीचाँके प्रसाद छै ओ पतिके बच्चा सबके खुआबू आओर जे गौरके प्रसाद अछि ओ पतिके खुआउ, अहाँ अपनो खा सकै छी। तऽ एहि प्रकारसँ अहाँ वट सावित्री पूजा स्वयं घरपर कऽ सकै छी। हम आशा करै छी जे ई वीडियो अहाँ सबके लेल यूजफुल रहल हैत। तऽ एहने आओर वीडियोके लेल जुड़ल रहू हमरा साथ। तऽ मिलै छी अगिला वीडियोमे, तामे तक जय मिथिला, जय मैथिली।